नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। हुकिंग नियंत्रण अभियान अंतर्गत विद्युत प्राधिकरण जनकपुर 6 दिन में नगद 3 लाख से अधिक राजस्व केलक संकलन। लोकतंत्र आ कानूनी राज्य के लेल माओवादी संग कोनो समझौता नहि हैत, कांग्रेस सभापति कोइराला कहब। सुनसरीक झुमका से 12 गोटे कैदी भेल फरार। जनताक संग भेंटघाट करे के कार्यक्रम अंतर्गत प्रधानमंत्री लुम्बिनी जाय लागल। विभिन्न 6 बुंदे मांग रखैत बागलुंग के कैदी सब आंदोलित आ ओबामा म्यांमार भ्रमण में जाय के सोच में। हुकिंग का विद्युत प्रयोग केनिहार व्यक्ति सबसँ विद्युत प्राधिकरण वितरण केन्द्र जनकपुर विगत 6 दिन में नगद 3 लाख से अधिक राजस्व संकलन केलक अछि। वितरण केन्द्रक प्रमुख राजीव सिंह के अनुसार विद्युत चोरी केनिहार एखन धरि 111 गोटे ऊपर कार्रवाई का जुर्माना स्वरूप 3,91,095 रुपया राजस्व संकलन कयल गेल अछि। हुकिंग नियंत्रण प्राधिकरण अपन अभियान अंतर्गत आइ सेहो 19 गोटे के कार्रवाई करैत विभिन्न विद्युतीय सामग्री समेत नियंत्रण में लेलक अछि। प्रमुख सिंह के अनुसार आइ नगरपालिका के रजौल तथा सोहनी सिंगरजोड़ा सँ गाविस में अनुगमन कयल गेल छल। एहि दुनू स्थान से 2 मोटर 1 लैपटॉप नियंत्रण में लेल गेल प्राधिकरण जनौलक अछि। विद्युत चुहावट नियंत्रण करबाक उद्देश्य के संग विगत 6 दिन से प्राधिकरण द्वारा जारी एहि अभियान अंतर्गत एखन धरि 4 दर्जन से अधिक ऊपर कार्रवाई भऽ चुकल प्राधिकरण जनौलक अछि। तहिना चोरी कऽ कऽ विद्युत प्रयोग केनिहार व्यक्ति सभ सँ एखन धरि 1.5 लाख से अधिक रकम जुर्माना स्वरूप लेल गेल बताओल गेल अछि। हुकिंग के माध्यम से धनसा में व्यापक रूपेण भऽ रहल विद्युत चुहावट नियंत्रण करबाक उद्देश्य सँ प्राधिकरण ई अभियान शुरू केने प्रमुख सिंह जानकारी करौने छलखिन। धनसा जिला में एखन करीब 40 से 45% विद्युत चुहावट भऽ रहल सिंह जानकारी करौने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला लोकतंत्र आ कानूनी राज्य के संदर्भ में एकीकृत नेकपा माओवादी संग कोनो किसिमक समझौता करब नहि सकब बतौने छलखिन। 2040 सालक जन आंदोलन के सर्वोच्च कमांडर एवं नेता गणेश मान सिंह के 97वां जन्म जयंती के अवसर पर कांग्रेस राजधानी के बसंतपुर में आयोजना केने सभा के संबोधन करैत सभापति कोइराला एकीकृत नेकपा माओवादी जेना कहुना भेला बादो सर्वसत्तावाद लादक खोजि रहल आरोप लगौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी जेना कहुना भऽ कऽ सरकार के आयु लम्बियाबऽ के प्रयास में लागल बतबैत मधेसी मोर्चा एकीकृत नेकपा माओवादी के गठबंधन के सरकार के कारणे सहमति होबऽ नहि सकल कोइराला के आरोप छलनि। सभा में बजैत कांग्रेसक नेता सब एकीकृत नेकपा माओवादी के हिम्मत भेला बादो संविधान सभा के नया चुनाव से प्रतिस्पर्धा करत चुनौती दैत अधिनेकतावाद के बाट छोड़ समेत आग्रह केने छलखिन। वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा संविधान सभा के पुनर्स्थापन से जल्दी संविधान बनबा के क्षमता भेला बादो अपने एहि विषय में पार्टी भीतर आ बाहर के नेता सबके मनाबि रहल सकला पर दुख व्यक्त केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के कारणे देश में भ्रष्टाचार फैलल जोर दैत उपसभापति रामचंद्र पौडेल आंदोलनक माध्यम से सरकार खसाबे के चेतावनी समेत देने छलखिन। सुनसरीक झुमका में रहल क्षेत्रीय कारागार से बीतल राति 12 गोटे कैदी सुरंग खनि कऽ भागल अछि। फरार होवला कैदी सब में 7 भारतीय, 4 नेपाली आ 1 बांग्लादेशी नागरिक रहल अछि। ओ सब डकैती, जान मुद्दा, अपहरण, खोटा नोट चलन आ नकली नागरिकता लगायतक आपराधिक कार्य में संलग्न रहल अभियोग में लंबा समय से कारागारक जीवन बितबैत आबि रहल अछि। फरार कैदी मध्य कारागारक चौकीदार समेत रहल बागलुंग आ बांग्लादेशी नागरिक अशरफ अली अंसारी विभिन्न अपराध में संलग्न रहल आयल कुख्यात व्यक्ति रहल छैक। कारागार में रहल अन्य कैदी प्रहरी प्रशासन के मिलो मत में कैदी सब भागल बतौने छलखिन। जनता संग एक दिनी कार्यक्रम अंतर्गत महीना के एक बेर कोनो गाम में आवत जावत कर रहल प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई कपिल वस्तु जाय वाला छैक। प्रधानमंत्री कपिल वस्तु के चनई गाविस के जनेब निशा दर्जी के घर में रह के कार्यक्रम छैन। ओ कार्तिक 26 गते भैरवा विमानस्थल भऽ कऽ कपिल वस्तु के तेलहवा 4 नंबर होइत चनई रह के कार्यक्रम रहल एकीकृत नेकपा माओवादी महाधिवेशन समिति सदस्य एवं जिला इंचार्ज रामलोटन तिवारी जानकारी करौने छलखिन। विभिन्न 6 बुंदे मांग प्रस्तुत करैत बागलुंग कारागारक बंदी सब आंदोलन में उतरल अछि। ओ सब 50% कैद भुगतान भेल बंदी के छोड़ऽ पड़त, सीधा रकम आ खाद्यान्न वृद्धि करऽ पड़त के अलग अलग फोन लाइन के व्यवस्था करऽ पड़त के बंदी सब सुतऽ ठाम आ खाट के व्यवस्था होबऽ पड़त के धारा में पानि के व्यवस्था होबऽ पड़त के कंप्यूटर उपलब्ध कराबऽ पड़त के लगायतक मांग सब राखऽ वाला कैदी सब कारागार भीतर के जीवन कष्टकर भेल बतबैत आंदोलित भेल अछि। स्थानीय स्तर से किछु मांग पूरा कयल जा सकबाक भेला बादो अन्य मांग के संबोधन में केंद्र में पठाबऽ के तथा अधिकांश मांग मांग केन्द्र से सम्बोधन करऽ पड़त कारागारक प्रमुख टीकाराम आचार्य जानकारी देने छलखिन। 18 गोटे पुरूष आ 7 गोटे महिला क्षमता के बंदी गृह में 67 गोटे एखन कैदी सब रहि रहल अछि। लागू औषध ओसार पोसार में विगत 1.5 महीना से दैनिक रूप से 2 से 3 गोटे युवा सब पकड़ाव पड़ल नेपाली कांग्रेस नगर समिति लागू औषध दुर्व्यसनी में फसल युवा सब के खेलकूद तरफ आकर्षित करऽ के अभियान में जुटल अछि। एहि अंतर्गत सृजनात्मक काम में युवा सब के लगाव लेल मैराथन दौड़ प्रतियोगिता के आयोजन कयल गेल बुझला में आयल अछि। आगामी एखन 2 गते नगर स्तरीय मैराथन दौड़ प्रतियोगिता में आयोजना केने मैराथन दौड़ प्रतियोगिता आयोजक समिति के संयोजक अरुण केसी जानकारी देने छलखिन। लागू औषध दुर्व्यसन मुक्त खेलकूद युक्त युवा समाज हराभरा सभा भ्रष्टाचारक मुक्त लहान कहि मूल लड़ाक संग कार्यक्रम कयल जा रहल अछि। ईटा भट्ठा लगायतक जोखिमपूर्ण काम में होइत आबि रहल बाल मजदूरक प्रयोग के न्यून कर सरकारी तथा गैर सरकारी निकाय सब संयुक्त रूप में कार्य योजना बनाकर काज करऽ पड़ऽ के आवश्यकता रहल अछि। कंसर्न नेपाल नामक गैर सरकारी संस्था आइ राजधानी में कने ईटा भट्ठा में कार्यरत बाल श्रमिक संबंधी राष्ट्रीय कार्यशाला में सहभागी वक्ता सब गरीबी आ बेरोजगारी समस्या सँ बाल बालिका जोखिमपूर्ण काम करब बाध्य भेलाक कारणे एहन समस्या समाधान के लेल योजनाबद्ध रूप सँ सबके लागऽ पड़ऽ के आवश्यकता रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में देल गेल जानकारी अनुसार देशभरि सँ करीब 700 ईटा भट्ठा रहल आ ओहि भट्ठा में 1,80,000 मजदूर काम कर रहल अछि। श्रमिक मध्य करीब 60,000 बाल श्रमिक रहल बताओल गेल अछि। काठमांडू उपत्यका में रहल 140 ईटा भट्ठा में कार्यरत 50,000 मजदूर मध्य ओहि के आधा श्रमिक बाल श्रमिक रहल विभिन्न अध्ययन सब देखौने कार्यक्रम में जानकारी देल गेल छल। कार्यक्रम में वातावरण विज्ञान तथा प्रविधि मंत्री केशव मान साक्य गरीबी आ बेरोजगारी के कारणे गाम छोड़ि कऽ शहर भीतर बसोबास करऽ के क्रम में हजारों बाल बालिका ईटा भट्ठा लगायतक ठाम सब में जोखिमपूर्ण क्षेत्र में काज करब बाध्य रहलाक कारणे ओहि के विरुद्ध सबके लागऽ पड़त बतौने छलखिन। मधेश क्रांति फोरम नेपाल धनुषा दियापति तथा छठ पावन के अवसर पर जनकपुर नगरपालिका लगायत धनुषाक विभिन्न ग्रामीण भाग समेत सरसफाई पर ध्यान देवा संबंधित निकाय के आग्रह केने अछि। फोरमक कार्यालय कलम चौक पर बैसल बैसार सँ नगरपालिका हरेक गली के पोल सब में बल के व्यवस्था समेत नगरपालिका के कर आग्रह कयल गेल अछि। सरसफाई कार्यक्रम में संपूर्ण समाजसेवी नागरिक समाज तथा स्थानीयवासी सबके समेत सहयोग कर फोरम सब संग अपील केने अछि। विद्युत प्राधिकरण समय में विद्युत मीटर उपलब्ध नहीं करौला पर स्थानीय सरलाही के सेवाग्राही सब दुख में पड़ल अछि। निवेदन आ दस्तूर देला लंबा समय बीत चुकला बादो विद्युत के मीटर नहीं पड़लाक कारणे अपने सब दुख में पड़ल स्थानीयवासी उपराग व्यक्त केने अछि। मीटर के आवेदन दऽ कऽ पैसा बुझौला 2 महीना बीत चुकला बादो मीटर नहीं पौने बैलबांस 2 के रोशन खड़का उपराग व्यक्त केने छलखिन। कम्प्यूटर इंस्टीट्यूटक संचालक सेहो रहल खड़का मीटर नहीं पड़लाक कारणे 10 रुपया प्रति यूनिट में विद्युत खरीद करऽ के बाध्यता भेल अछि। प्राधिकरण गांव गांव में चोरी नियंत्रण अभियान संचालन कऽ हुकिंग नियंत्रण कयलाक बाद सरलाही में मीटर लेबऽ वाला के संख्या बढ़ल छैक। एहि बीच विद्युत प्राधिकरण शाखा मलंगवा के प्रमुख दीपेन्द्र राज द्विवेदी अपने सब सेवाग्राही के 2 हफ्ता भीतर मीटर उपलब्ध कराबऽ के प्रतिबद्धता जनौने बतौने छलखिन। द्विवेदी समय में मीटर नहीं पाबऽ में लालबंदी पर शाखा के कर्मचारी सबके कमजोरी रहल बतौने छलखिन। काभ्रे के चकौटे में रहल काठमांडू विश्वविद्यालय आइ 18वां दीक्षित समारोह कयलक अछि। समारोह में कुलपति एवं प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई विभिन्न विषय लऽ कऽ 600 सँ बेसी विद्यार्थी के दीक्षित केने छलखिन। ओहि क्रम में प्रधानमंत्री दीक्षित विद्यार्थी सबके आगामी उच्च शिक्षा के लेल शुभकामना व्यक्त केने छलखिन। दीक्षांत समारोह के प्रमुख अतिथि के रूप में थाईलैंड के प्राध्यापक रस्ता नार्विक रहल छलखिन। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता एवं पूर्व प्रधानमंत्री नेपाल एकीकृत माओवादी के धाक धमकी से विचलित नहीं होगा राष्ट्रपति के आग्रह केने छलखिन। माओवादी के जे केहनो कहत ओहि के आधार में नहीं चलो वह आग्रह समेत केने छलखिन। आइ बृहस्पति नुवाकोट सदरमुकाम विदुर में आयोजना केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में नेता नेपाल प्रधानमंत्री पार्टी प्रवक्ता आ मंत्री सबके बाजल लेल कहि राष्ट्रपति के अपमान केने आ पदीय मर्यादा से बाहर भेल आरोप लगौने नेता नेपाल बतौने छलखिन। एकटा फरक प्रसंग में हो माओवादी बजट पास करबाक लेल राष्ट्रपति के दबाव दऽ रहल आ धमका रहल बतबैत ई कार्यक्रम कार्यान्वयन भऽ गेल तऽ राष्ट्रपति सँ बजट पास भेल तऽ लोकतंत्र समाप्त हेबाक चेतावनी देने छलखिन। एहि बीच यम पंचक के अंतिम दिन 30 गते भोर 11:23 में भाई टीका लगाबा के उत्तम समय रहल बताओल गेल अछि। परसू से शुरू होबय लागल यम पंचक आ भाई टीका लगाबा के समय 11:23 में उत्तम रहितो दिन भरि टीका लगाओल जा सकैत अछि पंचांग निर्णायक समिति जनौलक अछि। एहि दिन में भाई दीदी बहिन सब आपसी स्नेह सत्कार तथा पूजा का भाई टीका मनबैत भाई के यश तथा आयु बढ़ाबा के आ ओकरा सबके सुख तथा शांति शान्ति होबा के विश्वास करैत अछि। संयुक्त राष्ट्र संघक आर्थिक तथा सामाजिक परिषद के सदस्य में नेपाल निर्वाचित भेल अछि। राष्ट्र संघ के सूचना केन्द्रक अनुसार कुल 192 गोटे मध्ये भोट मध्ये नेपाल 131 मत प्राप्त कयने छल। एशिया पैसिफिक क्षेत्र सँ सबसँ बेसी मत लाबऽवला 4टा देश सदस्य में निर्वाचित भऽ सकैत अछि। नियम अनुसार नेपाली सहित कुवैत 180, काजिस्तान 164 आ तुर्कमेनिस्तान 140 मत पाबि परिषदक सदस्य में चुनल गेल अछि। सूचना केन्द्रक अनुसार निर्वाचन में जनवरी 1 सँ लागू होबऽवला 3 वर्षक कार्यकाल के लेल नेपाल सहित 18 देश परिषदक सदस्य में निर्वाचित भेल अछि। परिषदक सदस्य के निर्वाचन के लेल कूटनीतिक पहल कर नेपालक परराष्ट्र सचिव सहितक टोली करीब 1.5 महीना सँ न्यूयॉर्क में रहल छल। एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा आगामी अगहन पहिल सप्ताह भीतर राजनीतिक गतिरोध अन्त्य भ दल सभी सहमति हात बताउने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी जिल्ला सम्मेलन आयोजक समिति सिन्धुपाल्चोक दियावती नेपाल सम्बत तथा छैठ पावनि के अवसर में आई चौतारा में आयोजना केने चाहपान कार्यक्रम में सापकोटा दल सभी निरंतरता संवाद आ विमर्श भ रहला सँ सहमति जुटा के दावा केने छलखिन। ओ सब दल बीच सहमति के विकल्प नहि रहल कहैत मिल क निकास देबऽ पड़त बतौने छलखिन। अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा दोसर राष्ट्रपतीय काल के पहिल भ्रमण म्यांमार में करऽ के तैयारी करना अछि। एहि संगे म्यांमार के भ्रमण करऽ वाला पहिल अमेरिकी राष्ट्रपति सेहो ओबामा छैक। 17 नवंबर में शुरू होबऽवला भ्रमण में बराक ओबामा प्रमुख प्रतिपक्षी दलक नेत्री आन सान सूची आ राष्ट्रपति थीन सेन संग भेंटवार्ता करता। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बुकिंग नियंत्रण अभियान अंतर्गत विद्युत प्राधिकरण जनकपुर 6 दिन में नगद 3 लाख अधिक राजस्व कयलक संकलन। लोकतंत्र आ कानूनी राज्य के लेल माओवादी संग कोनो समझौता नहि हैत कांग्रेस सभापति कोइराला कहब। सुनसरी के झुमका सँ 12 गोटे कैदी भेल फरार। जनता संगक भेंटघाट करऽ के कार्यक्रम अंतर्गत प्रधानमंत्री लुम्बनी जाय के तैयारी में। विभिन्न 6 बुंदे मांग रखैत बागलुंग के कैदी सब आंदोलित आ ओबामा म्यांमार भ्रमण करऽ के तैयारी में। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।